नाम रहे दिलतोरिया। मंतोरिया के पाहुन मोट बुआ रहे, दिल्ली रहे छले, अपना शहर के जहां तहां घुमेल के ओ आबि के खिस्सा कहल के दिलतोरिया के, दिलतोरिया कपार पीटे लगले। आ भगवतीपुर में हमरा घेर के कहल के एगो बात बुझलिए, हम कहलिए नहीं बुझलिए, तो सुनियो ने कहियो ने, कहै छै कि सबहक पाहुन शरीफा लगल ने। अहूँ सब ध्यान देबै माता बहिन, अहीं सब लए गीत छै, हंसी लागत है गीत में कि सबहक पाहुन शरीफा लगल, संतोला लगल, अनारस लगल, अनरनेवा लगल, मुदा हाय रे हमर ढहलवा पाहुन नहीं बेचारा के किछो नहीं फुरले। हमर पाहुन, हमर पाहुन कठे जामुन लगल, हमर पाहुन कठे जामुन लगल, हमर पाहुन कठे जामुन लगल। सबहक पाहुन शरीफा लगल, संतोला लगल, अनारस लगल, अनरनेवा लगल, हमर पाहुन कठे जामुन लगल, हमर पाहुन कठे जामुन लगल, कठे जामुन लगल। आदरणीय राधा रमण बाबू या विजय जी, आजुक कार्यक्रम में जो हम सब तीने गो सिंगर छिए, चाहते तो 5 गो कऽ लेते, 7 गो कऽ लेते, लेकिन चारों दिन के जो मंचीय बंटवारा छै, कलाकार के जो चूज केला, ई जे पसंद हिनकर छै। विजय जी वाह, तो ई जे सिलेक्शन के लिए है, कमाल के सिलेक्शन। और विजय जी के कहते छियनि, विजय जी के बारे में अहाँ के कही जे आइ के यूथ जे छै से पता नहीं कम्हर जा रहल है। अब हमरा सब 42 साल से मैथिली गीत गबै छी, 42 साल भऽ गेलै, 80 ईस्वी से हम गाबि रहल छी, 80 ईस्वी में हम 10 बरखक रहियै तहिया से गाबि रहल छियै। आब जे माहौल बनि रहलै है ताहिमे हमरा सबके होइए जे आब सन्यास लऽ ली तऽ बढ़िआँ हेतै, लेकिन तब तक सन्यास नहीं लेबै जब तक मिथिला में विजय जी सन बेटा पैदा लैत रहते, जे कहते जे मैथिली के अलावा हमरा किछु नहीं चाहिए। समाज के हम आह्वान कर चाहे छे जे धिया पुता नौजवान विजय जी के कते 23-24 साल उम्र हेतन, 23 साल के हमर सबसे छोटका बेटा है। आ एहि उम्र में मैथिली के प्रति ई सद्भाव उदितो नारायण के बजा सकै छला, मैथिली गबैत गबैत बेचारा गावे लगै छथिन, पापा कहते हैं बड़ा नाम करेगा, ककरो बजा सकै छला। हम कहलिए से कपिल शर्मा क्या क्या तो हम भगवती के कहै छियनि जे मिथिला में एहने अही विचारधारा के जो नौजवान सब हेतै तहन कुंज बिहारी 10 बरख और गोतै। बहुत बहुत धन्यवाद। आ हम अखन मंच पर अपनो मचलि रहल छी और अहाँ सब मचलि जाय से प्रयास कऽ रहल छी। ओना कपार में ककरा की लिखल छै कहनाइ बड़ा मुश्किल छै। आर्टिस्ट मंच पर अपन कर्तव्य करै छै, अपन प्राण अपन ईमान झोंकै छै ताकि दर्शक हमरा से खुश होत। तो हम देखलिए जे बूढ़ पुरान ला भजन तजन गोलियन धिया पुता ला सबटा गाबि देलिए बैगन तैगन। आ माता बहिन ला तऽ किछु कहबै, हमर पाहुन कठ जामुन लगल, हमर पाहुन कठ जामुन लगल, हमर पाहुन कठ जामुन लगल। सबहक पाहुन दिल्ली घुमौलन, सबहक पाहुन दिल्ली घुमौलन, कलकत्ता घुमौलन, हे मुंबई घुमौलन, हे पटना घुमौलन, दरभंगा घुमौलन, मधुबनी घुमौलन, रामपट्टी घुमौलन, मेहथ घुमौलन। अभी जे भाई ओहिठाम तमाम कलाकार के प्रोग्रामो देखौलन, लेकिन हाय रे हमर बकले ऐठा लेलवा के किछो नहीं फुरले। माता बहन एक बार ताली बजेबै, अहीं सब लए गीत गबै छियै। जय हो। कने हाथ उठा के सब गोटे भैया अहूँ सब कने हाथ उठा दियौ करकरा का। हम पाहुन अंगने में